हेलो, तऽ अखन छी हम देखियौ मलौल चौक पर राजेश पान भंडार के सामने, और ये हमर भैयारी यानी कि हमरा दोस्तवा के भाई छै। की बौआ, की सब राखै छी पान में? मीठा पत्ता? मीठा पत्ता, हाँ, भऽ जायत। मीठा पत्ता 30 जतेक भी पानके आइटम छै सब भेट जायत, और सब व्यवस्था छै। लगभग लगभग अहाँके जीपर तीपर जे भी चीज देखै छियै सब भेट जायत। एतऽ आइयौ और भाईके एक बेर हमरा ई सेवा जरूर दुकान दियौ। में जतेक सामान है सब चीज मिल जायत, जे मिठाई उठाई ले सकैए, जते बिस्कुट है सब चीज यहाँ पर उपलब्ध है। दही? अपना छी, हाँ, दही, दूध दहियो सब उपलब्ध कुछ। है। अहाँ तऽ हलौल चौक पर अहाँ सब आबि के ई दुकान के देख के एक बेर। तऽ देखियौ एतऽ जे छै से दही, दूध आओर मिठाई, रसगुल्ला सब जे भी चीज छै ओ सब कुछ भेटै छै। एतऽ अहाँ आबि सकै छियै, आओर जेनाकि शादी विवाह सबके लेल अगर दही, दूध कुछ भी चाही, ठंडा उंडा, ठंडा, स्प्राइट कुछ भी चाही तऽ अहाँ एक बेर सम्पर्क कऽ सकै छियै। ई छै ब्रह्मपट्टी चौक, यानी कि मलौल ब्रह्मपट्टी चौक, जकरा थानतर कहै छै लोग, आओर एहिठाम जे छै से सब व्यवस्था छै। ऑनलाइनो व्यवस्था, ऑनलाइन भी व्यवस्था छै, अहाँके होम डिलीवरी भी पहुँचायल जा सकै छै। मोबाइल नंबर अगर अहाँ चाहै छियै तऽ एहि मोबाइल नम्बर पर सम्पर्क करू, ठीक छै? आओर जे भी ऑर्डर छै ऑर्डर दऽ सकै छियै, आओर एक बेर सेवाके मौका जरूर दियौ हमरा एहि भाई साहबके, ठीक छै? ठीक। हर हर महादेव। बाकी अहाँ सब सपोर्ट जरूर करियौ आओर एक बेर सामान जरूर खरीदू। हर हर महादेव।